नमस्ते बिहार, गोर लागै छियौ सबके। आइ कुछ कहै लेलियै हन तोरा सबसँ, बिहार सरकारसँ, तनी सुनहो। अब बात छै हमर आनके, हमर शानके, हमर सबके स्वाभिमानके। जे बिहार कोनो समयमे सबसँ ऊपर रहै, आइ सबसँ नीचाँ किए छै? हमरा सबके पढ़ै लए, इलाज करबै लए, आर तऽ आर कमबैयो लए बिहारसँ बाहरे जाय पड़तै। सोचो तनी, जे बिहार कोनो समयमे पूरा विश्वमे शिक्षाके दीप जलेलकै, आइ ओकरे शिक्षा व्यवस्था किए छै अन्हार? हमरा बिहारसँ बड़का बड़का नेता मंत्री भरि भारतमे फैलल छथिन, लेकिन हमरे बिहारमे कते चीज फैल छै। हमर अभी मौजूदा सरकार तऽ टोटली फेल छै, लेकिन कहथुन कि बिहारमे तऽ विकास भेल छै। अभियो कुछ नहि बिगड़लै हन हो नीतीश कुमार, हमरा सब पर कते करबो उपकार, कुर्सी से नहिए करबो की इनकार। अब तो मान लहो तोरा से नहीं बदल पैतो बिहार, तोरा से नहीं बदल पैतो बिहार। कर के दारू बंदी दे दिलो सबके रोजगार, सोचो न पढ़े लिखे वाला बच्चा करे लगले दारू के व्यापार। तोरा लगे होतो जे तो कर दिलो बिहार के आबाद, लेकिन सच पूछो तो बिहार के बच्चा बच्चा हो चुकले हन बर्बाद। अब अंत में इतने कहबो कि अगर चाहे छहो बदले बिहार तो बदल दहो सरकार। जय हिंद, जय बिहार।